मधुबनी में जल जमाव एकटा बड़ पैघ समस्या छै और हमरा लगैया जे एखन तक चाहे जे मधुबनी के अहाँ देखलियै या जे मधुबनी के हम देख रहल छी, केओ गोटा एहन नहि छथि जे ओकरा एहि जल जमाव सँ जे छै से मुक्त कऽ देथिन। नाला जे 2 सालसँ बनि रहल छै ओकरो स्थिति देखिए रहल छी, तऽ एकरा विषयमे कोनो प्लान छै जे अहाँ जनताके बीचमे तऽ एहि सब चीजके रखबै? निश्चित रूपे प्लान छै। आइ कहबामे कनि संकोच होइए, हमसब आजाद भारतके लोक छी, लेकिन मधुबनीमे जे अंग्रेज नाला बना कऽ गेलथि ओहि नालाके हमर नगर परिषद के जे उड़ाही तक नहि कऽ पेलथि, एहिसँ बेसी दुर्भाग्यके गप किछु नहि भऽ सकै छै। स्वतंत्र भारतमे नाला बननाइ तऽ दूर हुए, ओकर उड़ाही तक नहि भेलै। तेँ हम जल जमावके जे समस्या छै, अहूँ एहिठामक स्थानीय लोक छी तऽ हमही टा नहि देखै छियै, अहाँ स्वयं ओकर आकलन कऽ सकै छियै जे बरसातक समयमे मधुबनीके लोक बी एन झा कॉलोनी लोक मानैया आदर्श नगर प्रतिष्ठित कॉलोनी छै, 6 महीना 6 महीनासँ बेसियो डूबल रहै छै। अखनो यदि बिना बरसातके कनि पानि भऽ जाइ छै तऽ लोक कहै छै जे बेंग ई कऽ देलकै तब दहा जेतै, से स्थिति रहै छै। ओ चाहे आदर्श नगर हुअ चाहे बी एन झा कॉलोनी हुअ, समस्त मधुबनीके ई हाल छै। एकरा लेल प्लान बना कऽ यदि अपन इच्छा दृढ़ इच्छा शक्ति रहत, अहाँ मोनमे ई रहत जे हम आब एहि पद पर आबि गेलहुँ हेँ, हमरा अपने बाल बच्चा लए सभटा करैके, ताहि दुआरे हम एलहुँ हेँ, समाज सेवासँ सरोकार नहि रहत तऽ ई मोनमे हेबे टा करत। आ यदि अपना मोनमे दृढ़ शक्ति अछि तऽ निश्चित रूपे ई समस्याके समाधान हेतै। एकरा लेल प्लान बनबऽ पड़तै। नगर निगममे एकरा राइसो नहि अबै छै से बात नहि छै, नगर परिषद रहै तैयो राइस अबैत रहै, नगर निगम अपग्रेड भेलै, अपार राशि छै। ताहि दुआरे मधुबनीके सुदृढ़ करबाक लेल, सुन्दर मधुबनी बनेबाके जे कल्पना छै ताहिमे जल जमाव सबसँ पहिल समस्या छै। हम चुनाव लड़ै छी आ सतत प्रयास रहत, बनी नहि बनी, जे जल जमावके जे समस्या छै तकरा निजात दिएबाक लेल हम लड़ैत रहब। लेकिन शंकर झा ओहि कुर्सी पर बैस कऽ भ्रष्टाचारसँ बचि जेता तकर की गारंटी छै? ई तऽ माँ भगवतीके यदि कृपा रहतनि तऽ अपन इच्छा से जे दृढ़ अछि, जे चूँकि अखन हमर जीवन बहुत बीत गेल से बात नहि छै, राजनीतिमे शुरुआत अछि, तऽ अपन छवि बचेनाइ कोनो भी व्यक्तिके लेल राजनीतिमे पहिल मुद्दा छै, पहिल काज छियै जे अहाँ अपन चरित्रके बचा कऽ राखब तऽ आगाँ जीवन बड़कीटा छै। अहाँ समाजमे किछु पद भेटय कि नहि भेटय ताहिसँ कोनो मतलब नहि छै, अहाँके छवि बचल रहत तऽ समाजमे अहाँके आदर भेटत। तेँ हम भगवतीसँ ई कामना करै छियनि जे हमरा ओ शक्ति दैथ जे आइ तक जे 25 वर्षसँ हमरा नहि लागल है दाग, से आगुओ दिन हमरा ओ दाग नहि लागय। अहाँके विश्वास दियाबै छी जे अहाँके जेना ई इंटरव्यूमे हम कहि रहल छी, अगिला इंटरव्यू जे हेतै जहिया हेतै बनी तकर बाद हेतै, तऽ हम अहाँके मान सम्मान पर अहाँके कैमरा पर कहि रहल छी जे कहियो एहि बातक आँच नहि आबऽ देब, से दृढ़ शक्ति अइ हमरा, हमरा अपना विश्वास अइ जे अगिलो अहाँके ई कहबाक मौका नहि लागत जे शंकर झा जे बजलथि तकर बाद ई पुनः भेला है एना करै छथि। अहाँके कैमरा जे प्रजातंत्रमे चारिम स्तंभ छै से बरकरार रहतै तऽ हमहूँ अहाँके विश्वास दियाबै छी निश्चित रूपसँ जे पिछला 25 वर्षक इतिहास अइ तकरा हम कायम राखी, से अहूँ सबसँ आग्रह करब जे ताहिमे हमरा मदति भेटैत रहए। हम जखन कोनो दिशा भटकै तऽ हमरा ओहिपर टोकब बाजब, हम बनी नहि बनी ओ अलग मुद्दा छै, लेकिन आनो समयमे हमरा टोकब से हमरा आग्रह अइ अहाँ सबसँ। चूँकि अहाँ प्रजातंत्रके चारिम स्तंभ छी तऽ अहाँके सेहो ई काज छी जे ई जे एहन व्यक्ति छथि तकरा टोकियौन जे अहाँ ई दिशा जे अछि से बदलि गेल। तेँ हम विश्वास अहाँके दियाबै छी जे अहाँ सबक जे ई कैमरा पर कहलियै तऽ एहि मान सम्मानके हम बचा कऽ राखी, ई शब्दके बचा कऽ राखी, से हम भगवतीसँ कामना करै छी जे हमरा ओ शक्ति दैथ। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।